हमारे धीरे धीरे काटिया बहू के मोछा की मोछ फेरो नहीं जनमई हमारे। गंगा कमला नहेलौ कहाँ कहाँ नहीं गेलौ, गंगा कमला हम नहेलौ कहाँ कहाँ नहीं गेलौ, आ खोजलौ फूल हाथ में कांटा चुभल। की बतैयौ गे बहिना मछवाली कनिया हमरा मिलल, की बतैयौ गे बहिना मछवाली कनिया हमरा मिलल। का मोछ है वो? गे एते बड़का बड़का मोछ है जनमल गे। चला तो दिखा दिया। गे लोक सब सुनत या देखत तखी हमरा कहत। उठा ना चला दिखा दे। गे सत्यनारायण के पूजा हम कोका कोला बिया के लिए रे बाप रे, ये गाना का बोला गाड़ी कोला लगल ये रे। गे डीजे बाजा कथी ला बाजल ये गे बच्चा वाली कन्या खातिर रे बाप। गे तोरा यकीन नहीं बुझाओ, चल दिखा दे तोरा गे। ये बाप रे बाप, हे सत्यनारायण भगवान, हे कौन गलती करे तोरा जान तो हमरा भेटला रे बाप। ये मां गे के निकल गए धोछिया, निकल निकल घर से बाहर। भाभी इनी आता एना केला करे छी? आ त तू पलंग संभारने छे, मेरा पकड़ा दे। दिल हमर जरल है, आ तू छे पलंग संभारने, घर से बाहर निकल। बैठो यहां पर। देख देख निक जका घोर के उघार के देख एकरा। मुंह केला उघारे छी हमरा? कथी भैया कथी बोलै जे? ने मुंह ने उघार। सुनो ना, देखा दे लेकिन देखा दे ना बेटा बात भ जाता। सुनो ना, हां कान में करवा खाली। सुनो ना, ये के करा कहबई के पतिए तई, हाथ करो कहबई से लतिए तई न गे बहिना मर गे। चुप ना ये भाभी, एहन बात छ त शुरू से कलम छिला के आइली पहले से। कथी हम शुरू से छिला के आउ आनले छली त पूरा साफ होकाल छल, लेकिन भ जाय छै त हम की करिए? कहियो भैया के एगो ब्लेजर ल के पति ल के दैया के दैया केना बोले छी? ते दुआरा दिन हमरा मुंह में गड़ गेल रहा। हम अपने नेहरा से लड़ रही थी, लेकिन हम कहले कोई दोसर चीज होतै, लेकिन देख लेलिए से पूरा माछ है जनमल रे। तीन के तार बना ले छी, लेकिन अहो सब जे माछ वाला कन्या कत से मिल गेल हमरा रे। तै तोरा मोहल्ला के देखला त की कहते मोछ वाली कन्या? कथि ला कहते? त कहियो ना भाई के अभी लोग आब हम जल्दी जल्दी साफ कर लेबै। रेजर आन दऊ ना, साफ कर लेतै। ये रेजर केना आन दिया गे? फेर छी जेतै फेर जनम जेतै, त बार बार लबैत रहे, बार बार छिलैत रहतै। त की भेलै त? एक मिनट आन दऊ ना त बहुत दिन चलतै। चलै छी दाइ तो रेजर से साफ कर ली ना त ठीक है। हम ठाकुर के बजा के लबै छियै। हां जा जल्दी। आ ओतका आबै जे केना का का उखाड़ दियो दोबारा जनमै नै। हां बुझलिया, हम बजेना आबै छियै। जा जल्दी उठा। बाप रे, केहन घर में चला से जाय आय हमरा कपार में बसल छली। कते अहाँ के भाई रहै अथी कनी आ की अहाँ के समझ होय के चाही ना कि साफ करके जाय छियै। साफे न कोकाल रहिए, आ भ जाय छै जन्म कर छै 2 दिन 3 दिन के बाद अथी होय लगै छै। आइ कते दिन भ गेलै? 4-5 दिन भ गेलै। अभी नहीं कोई आयल छै देखेला, देखेला त की कहत मोछ वाली कनिया त हमरा हाथ में है, आ भगवान देलखिन त हम कथी करिए? गेल भैया बलबे। ठीक है तो जाय छी घर में त कोई आ जते भी ना। जाय आओ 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 ठाकुर जी। कर मूरन है से अहाँ क्लियर कहबे नै केलु। हां केकरो कहबै नै, केकरो कहबै नै। अरे हमरा कहै के की लेना देना, हम तो पैसा अहाँ के केस काटबै, हम पैसा ल के चलि जेबै। देखियौ बात ई है कि जे ई बात जे यहाँ के छुपा के कहि रहल छी, नहीं त गाँव घरवा जे सुनतै जे ढोरबा के बहू के मौत जनम गेलै हन त की कहत हमरा? आँय की कहलियै मोछ? नहीं बुझै छियै, हमरा बहू के मोछ है जनमल। अहाँ बहू के मोछ जनम गेलै? एकरे छिलाबै खातिर अहाँ के बजा के लेलियै हन। नहीं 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 हे हे, हम कोनो जनाना के मोछ सब नहीं छिलब, नहीं छिलब। अरे त यहाँ नहीं छिलबै त के छिलतै? अरे ओकरा लिए ब्यूटी पार्लर है, beauty parlour, ladies beauty parlour में जाओ वहाँ, आ ओकरा लेडीज ओकर मोछ छिल देतै। जब सरकार पूरा बाजार अहाँ सोलहा करेबै आँय रे, यो अहाँ छिल दियौ ना बात एतै खत्म भ जेतै। अहाँ जानबै कि अहाँ हम जानबै? नहीं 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 नहीं, हम अगर जे छिल देबै आ हमरा बहू के पता चलि जेतै त हमरा बहू तुरते तलाक दऽ देत। हम नहीं एहन नहीं काम करब। अरे नहीं कोई कहतै, नहीं कह नहीं कहिए नहीं नहीं हम नहीं कहबै एकरा बहू के नहीं कहिए नहीं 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 कहतै के जाने कोई देखै है से उ बात नहीं है कन आब देखियो जुबाने त है कतो फिसल सकै है कन बात नहीं नहीं हम सब नहीं जाचे कहीं छिल दियो नहीं नहीं ब्यूटी पार्लर में हमर दिक्कत अहाँ के दिक्कत अहाँ के दिक्कत हमर दिक्कत समस्या है कनी एकरा हल क दियौ नहीं त जे बुझै छियै बरादरी में की हमरा हानि हो। चलू आब एते कहै छी त हम छिले दै छी लेकिन है हमरा बहु नंग नहीं खबर पहुंचे के चाहिए एकदम एकदम नहीं हाँ, हाँ। एकदम देखियो किया त एकलौती हमरो बहु है कन हट गए हट इधर आ इधर आ आगे जा पानि लाओ एमे पानि कनी पानि लगा पानि लगा। अच्छा है कहै छी एगो बात हां अकर जे हम मोछ काटबै त ओकर केस के लोकतै कथी केस के लोकतै केस हम किया लोकबै आइ रे मौसी ने एकर लोकतै। अखन त मौसी है नै अखन त अहाँ छियै अहें से भेलियै अहें मौसी भेलियै अहें नानी भेलियै सब अहें बनि जाओ से त सहिए कहै छी। हां हां नहीं त दोसरा के जे कहबै त सोरे फेर भ जेतै जा इधर आ घोग उघार न गे अहाँ उघारू मुँह केस हमरे लिए पड़तै। हां ले ला। हां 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 यो दाढ़ियो कनी कनी जलमै है यो की कहै छी सब हटा देबै लोक लोक में हमर जे लिखल है मोछ वाली त बिना मोछ वाली कत से सुन्ना सुन्ना हम नहीं काटे छियै बुझलियै कनी रमन चमन होबाक चाही गीत एगो ना गीत गाबू आय गीत गाबू अहाँ हम बिन गीत के त काटबे नहीं ककरो केलू। हमारे धीरे धीरे काटिया बाहू के मोछा की मोछ फेरो नहीं जनमई हजमारे धीरे धीरे काटिया बाहू के मोछा की बहु हम दुलारू छई करे आस्ते आस्ते काटबै आ तेहन के जकातिया मोछ नहीं फेरो जनमई रे मोछ नहीं फेरो जनमई रे हजमर धीरे धीरे कटिया बहू के मोछ की मोछ दोबारा न जनमई हजमारे। हे निछाड़ दियो ना निछाड़ दियो एमे सब मिलत अहाँ के अहाँ काम करू ना 10 रुपया हाय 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 ए कथी के गान बजान होय है हमरा कहबो नै अखनी दोसरा बात भ रहल है ना जाऊ ना बात में एना किया भगाबै छियै हां हमरा पता चल गेल हन कि आग के अंगना में कुछ नया चीज हो रहल है नया चीज के कहलक अहाँ के हमरा सब के पता चल जाय है यो है अहाँ कहलियै यो अहाँ कहलियै एकरा है हमरा की मालूम छले अब जे छुपेबै त नहीं छुपे वाला है हमरा त पता चल भेद खुल गेल बाप रे तू कहली गे हम कथि ला कहबै दिमाग नहीं है त केना पता लग गेलै केना केना पता चल बाप तोरा रे केना पता चल गेलो के कहलियै चुप रे तेल बिता के त छेबे छै आ घघरा तर में दबा देबो त वहा में चपा जेबे है हमरा किया चाबे हमरा किया चाबे है अहाँ के कहलक ई बात हमरा पता चल जाए कतौ न कतौ से अहाँ के हम कोना बता दू कि के कहलक के कहलक जाओ हमने बताबे जी हमरा लोग के पता चल जाए बात के झापै छियै ई बात के उघार रही है आ बुझाय पूरा मोहल्ला झापै तते उघार जाते बुझलियै ना चुप चुप बात बुझ गेलियै त बात के दाब के राखू बुझ नहीं नहीं जब तक हमरा सब के नेक नहीं देबै तब तक हम नहीं कुछ कहब कथी के नेक ले भैया अहूँ के देब मूड़न जे होय है अहाँ के बहू के मूड़न नहीं होय छै यौ बुझियौ अहूँ के देब अहाँ धीरज राखू न पहिले हिनका काज है जल्दी करू ना हमरा टाइम नहीं है ओहि के बाद अहाँ के हम जे काज करबै हमरा दुकानो पर जाय के है धीरे धीरे काटिया कन्या के मोछ की कन्या बड़ सुंदर छै रे रहज मार तोरे दे बौरे रहज मार गैर के दे बौरे रहज मार धीरे धीरे काटिया कन्या के मोछ की कन्या बड़ सुंदर छै रे रहज ठीक नचियौ ना नाच का पूरा अरे नाचै छियै तू अभी तक नेक देबे नै केलही ना घुमरल बार रे होरिल बाटे घुमरल घुमरल बार रे होरिल बाटे घुमरल घुमरल बाल रे होरिल बाटे घुमरल घुमरल बाल रे होरिल बाटे हमर होरिला लाखों में सुंदर हमर होरिला कहीं ब्लेड लग गेलै एम्हर उम्हर त बेचारा के दिब्बी पत पड़ जेतै। ये हल्ला नहीं ना करियो ये ढोल वाली। ओते जोर से किया थपड़ी मारली? कहीं धीरे बोलू ना। थप्पड़ क्या मारली ओते जोर से? ओना में जे कट जेतै। अखने थप्पड़ मारली अखने त हम की की कह देबो जे बुझला ना। जना छ त ना रह रह ओने हम केना रही? हम त एना छै त एनाते ना रहबै। हां एना नै रहबै त केना रहबै रे? जो तू गीत गा, तू गीत गा, हम अपन काम गीत गा पर ध्यान दियो। हां तू अपन काम घर रहलै हां। बाबू घर बादू बाधैया भैया घर होरी बा आयो रे ललनार दियो भौजो हमारो बाधैया की सबा सोहर गायब ललनार हुई। ए खाली नहीं त गाय के कुछ देबो करबै के 10 गो रुपया आउ त 2 दिन है मर्दवा के खाली गवा पहिले ला ना। गाबते गाबते हमर गला बज गेल। जाओ ना यहाँ त गांव घर के लोग छी अहाँ के दऽ देब हम घरे पर। ए ओहन काम नहीं, ओहन काम नहीं, उधारी पुधारी हमने करे छी अखन। देख देत अहाँ के। अरे पाई छेले लेकिन बियाह शादी में खर्चा भ गेलै। सीजन के टाइम है, सीजन के टाइम में अहाँ के उधारी नहीं हो सकै अखन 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 नहीं है। देखियो देखियो अपन आदमी भ के एहन काज अहाँ किया करत? रे हजमा जल्दी से मुड़न करही ना। हमर काम भ गेल है काम। तनी अहाँ बढ़िया गाना गा। जो ना जल्दी घर में। अब कितने देर से गैया कितने देर से नाचिए? हां देखै छी हमर गला बज गेल, कमर टूट गेल नाचैत नाचैत। जाओ मुंह धोइ लेब कनी बढ़िया से साबुन से, बुझलियै? जे हो कनी कनबेटरा हेतै मोच उहो दबा देतै साबुन तर में। दोबारा नहीं ना जनमतै? ना ना अच्छा से उखाड़ देलियै ना जड़ से। उ त हम त आब उ जनमबो नै करतै। आ फिटकिरी जे कहै छियै, हां हां फिटकिरी आनतियै तहन त उ लगा दैतियै तब नहीं जनमतै। हां यहाँ जाब की लेब यहाँ से? अरे बिना नेक लिए जेबो हम, नेक नहीं देबी त केना हम जेबो? अखने त एते देर से नचलियो जे, हां बजलियो जे गेलियो जे। निकल हे हे चल निकल निकल अंगना से। देख नीक नहीं हेतौ तू हमरा धक्का दऽ के अपना अंगना से भगाबै छै। शराप दऽ देबो बुझलियै कि नहि? आ एहन शराप देबो कि दोबारा तोरा कनिया के मोच तोरा गड़तौ। देख देखियो देखियो केन बात बदले केन बात को भाग भाग तो ठीक। जो तोरा नीक नहीं हेतौ जो चुम्मा ले जेबी त मोच तोरा गड़ जेतौ, तोरा कनिया के मोच हो जेतौ, पूरा दाढ़ी निकल जेतौ, सब किछ हो जेतौ। तू चुम्मा लेबी दाढ़ी करतौ मोच करतौ। जा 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 शराप देलियौ तू ही अपन पैसा जा। क्या कुलछना सब आबै छै आय तोरा त सुखना माय हमरा दुखना माय दुख से मरै छी। आ जाय जाय तेल शराब देलक जे फेर नहीं के हमरा बहु के मोह जनै छै। ठाकुर जी देलकै पाइ हमर बहिना। हां दे देलियै दऽ देलक, बड़ खुश छी हम। ठीक है जा जाइ छी जा जाइ छी दे। हां जो देखी भौजी के ठीक देखी संस्कार पर बाबू देखलियै केना केना के पर्दा झाँपे के कोशिश केलियै, लेकिन अहाँ सब सब बात देख लेलियै बुझली। अपना सबसे रिक्वेस्ट है कि जे बात देखलियै हन ओ ककरो नहीं कहबै।